की भेलिए? हमरा पेट गुड़गुड़ाइया कलम। पेट गुड़गुड़ाइ है? हाँ। आ यहाँ के रास्ते में पेट गुड़गुड़ाइ है, कथी सब खा लेले छली जे? अरे देखले ने अहाँ के बाप जी अहाँ सबके जब फरमाइश से खाली पूरिये कचौड़ी के, खाली पूरिये कचौड़ी के, ताहि दुआरे पेट बुझा गरम भऽ गेल। ऐसन कोनो बात नहीं, नहीं जेबै, ऐसे ऐसे हमरा होइत रहै छै। चलू। आ ये जखनी से अहाँके गाड़ी पर बैठलियै तखनी से अहाँ खाली भोटी भोटी पादने छियै। अहाँके गैस्ट्रिक के बीमारी तऽ नहीं है? नहीं, वो हमरा कोनो बीमारी नहीं है। तऽ फेर? भऽ जाइ छै ना कहियो कताल। कहियो कहियो कताल भऽ कताल जाइ जे है। गरम चीज आँय? खा लेबै ना तऽ हम भरि रात जागल रहले, भरि रात के जगह रहले जे हमरा एको रत्ती हवा नहि छूटे। अहाँ तखनी से खूब हवा छोड़ै छै भराम भराम। चलू रहिए। बाप रे, बुझाय नाक में अथी कऽ देबै यहाँ। अहाँ चलबैत रहू ना, हवा पर महक भाग जेतै। हवा पर महक भाग। एहन कहीं पर ढनकी बहु भेलै हन? आँय? भरि रास्ता ढनाक ढनाक भमाक भमाक हवा छोड़ि रहल है। देखी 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 देखै छी, गाड़ी हम बंद कऽ देब, भागि जायब जे हम कहि देली हन। एना केना भागि जायब। तमसाइ छी अहाँ? आँय? पहुँचू ना जल्दी, लेट होइ छै। जल्दी। कखन परछन करथिन अहाँके माय सब? परछन केना करतै? आँय, अहाँ पहिले हमरा चैन से रहै देबै, चैन से जाय देबै तब ने। देखी तऽ चलबै तब ने चैन से, चैन से तऽ हम जाहि दै छी। चलू ना, चलू। जखनी से तखनी से फटाका फोड़ि रहल छियै एकदम। अहाँ गाड़ी रोकै छियै केला, चलते रहू। ठीक है, चलू। बाप रे, हम उतरि जायब आ भागि जायब गाड़ी छोड़ि कऽ। हम कहि दै छियै, भागिए जायब हम। देखिए, चलू ना, की भऽ गेल? अहाँ एहि पर ध्यान केला दै छियै? ध्यान किया दै छियै? अरे वो हैं? रोके वाला चीज है। गांव घर के लोग सब सुनते तऽ की कहते कि मंगला के बप्पा तऽ ढनकी है, हंसबे दुसबे न करते। अरे, कोई सुनते तब ना, अभी तक खाली ओहे सुनै छी, दोसरा कोई थोड़ी ना सुनै छै। एहन थोड़ी दीवारों के कान होय है कान। अच्छा जाय दो, ओकर रोके वाला चीज नहीं होय छै जे रोकि लेतै, बीमारिये भऽ जेतै रोकि लेतै तऽ। बाप रे, हट। चल। हम जेबे नहीं करबै। देखिए, पहले हेग लिया, यहाँ चल जाओ, वहाँ झाड़ फिरका बगल में पानी है, जाओ जाओ वहाँ झाड़ फिरका, झाड़ ये फिरका हमरा नहीं झाड़ा जाओ, लागल झाड़ है। फिरका बगल में पानी, जाओ। है क्या? हमरा नहीं है झाड़ा क्या? लागल, हम बटन के बटाबे। ओ झाड़ा नहीं लागल कि पदवास लागल है? घड़ी घड़ी खाली पदै छै टी भो फुस। अब नहीं पड़ते, चल। नहीं पदबे पता वहाँ पर घर पर हम मैं इंतजार करत होते हैं। बाप रे, ये कथी रात में खा ले ये? ये कुछ नहीं खालिए, उहरे मांस बनल रहे से मांस खा लेलिए, दूगो पीस आ पूरी खा लेलिए। आ कथी खा लेबै? जब अहाँ के नहीं पहुंचे तऽ कथी ला खा लै छी? हम जे आ खा के पूरी तब खाइ घिनबै छियै, छी। से तऽ हमरा एंटी हो जाइत रहैया। तऽ नहीं खाती पूरी, रोटी खा लेती। देखिए, भात खा लेती। देखिए, भात बनबे नहीं कले, अहाँ के बाप के फरमाइश रहे कि खाली पूरिये पुलाव सब बने के। ये पुलाव बने। चलू ना। चलू। चल चलू। ये ना। एना कहै छी, अहाँ के साथी हमही झाड़ा फिरका दी, हमही झाड़ा ये, फिरका ये, दी। केना साथे चलि जेबै? ओ कोनो थोड़ी होइ छै। अहाँके तऽ बजबै हमरा साथे झाड़ फिरते, हमरा तऽ हवा छुटबे न ये करतै। तऽ चापने रहू ना, बर्दाश्त केने रहू। ठीक है, ठीक अहीं है। तऽ फेर भी कुछ खरीदब रास्ता में। नहीं नहीं नहीं, चलू, नहीं, नहीं, नहीं। नाक कान कटाबै है। बैठू अब, ये अभी से एक बेर हवा छूटे के नहीं चाही। देखै छी, देखै छी। अहाँ ध्यान नहीं दियौ, अहाँ गाड़ी चलबै पर ध्यान दियौ। हाँ, गाड़ी चलबै पर हम ध्यान दी, अहाँ पदे पर ध्यान दियौ। हाँ, ई गाड़ी के की आवाज हेतै? अहाँ तऽ सिलेंडर के आवाज। बाप रे। रुमाल में हकर नाक बात नहीं लू तऽ अहाँके जादे मकैया कर। ये यहाँ चाप के रखू, चाप के रखू। अब घरे पर सीधे अथी करो, घरे पर सीधे छोड़ो, चलो। माय, हाँ, कनिया। सारा सामान सब चलि एलै हँ, अखन तक दुल्हा दुल्हन बिदागरी कऽ के नहि एलै हँ। कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जान, फोनो कलखिन एको बेर? अरे गाड़िए घोड़ा के तो बात है। हाय, रास्ता पैरा देखे छु कते जाम लगल रहे रास्ता पैरा में। हाय, तो ओए में फंस गेल होते, आते न होता। हे भगवान, दिन समय खराब है। जा भऽ गेलै तैयारी सब चीज के? सारा चीज के परछन के तैयारी भेल छै। मंगला कतऽ ई रहि तऽ गेलै रउआ मंगला आ कनिया? हे भगवान। अरे। अरे बात तऽ हम पूछ रहल छी, अखन तक मंगला विदाई करा के नहीं रहल अरे कन्या कहाँ के? अइले है बाबूजी? एहि तरह के घरे में ना रहिते रह। अरे रास्ता में है, आबै है। आ ई बुझलियै? सामान सब कौन है? ई सामान सब कौन है? ई अरे सामान गाड़ी से सब पटकलियै अइले छै। सामान सब। ओ गाड़ी में आयल रहे? हाँ हाँ। तऽ विदागरियो एकरा सब सकल करबाक चाही। हाँ या विदागरी में तऽ लेट किया लागि गेलै? फोन नहीं कलखिन? हाँ, फोन अरे नहीं कलखिन कहिए। समझी के? ओ लड़की के बाबूजी है ना, हाँ। बहुत जिद करे छलै कि हम बेटी के दोपहर में नहीं बिदागरी करब। बेरिया साँझ टाइम में। हाँ, बेरिया टाइम में। तो हम कहलिए नहीं, हमर सर कुटुम्ब है ओतऽ पर, जल्दी बिदागरी कऽ देथिन, उठा कनिया। जाथिन। हम तऽ चलि एलियै, ठीक है ना? आ मंगल आ ओकर कनिया आबैत हेतै रास्तामे। हमरा तू ही छै खराब। तोरा कहले भोगर तोगर बियाह क आय आ बिदागरी को के साथे आबि। बाबूजी तऽ पहिले भोगर हमरा दऽ घर देलियै वाला हम। के अरे आबे के भाग गेली। तू पहिले एला कि हम एलियै पहिले? झगड़ा लड़ाई करे के हमरा घरे लगू झगड़ा लड़ाई खुशी के तो दिन में भाग घरे नहीं लगू। करै छियै काले कते लेट भऽ हमर गेल। घर वाला केतबो करै छै तऽ हिनका आँखि में पानी नहि रहै छै। हैं, अभिये से ड्रामा चालू कर देलखिन। हाँ, मोबाइल एखन तऽ आबै लगाओ। के बाकी है। मोबाइल लगा घर में हमरा लागल मोबाइल चार्ज में लगा तऽ कनि बात करी कहाँ हम तक लड़ाई पहुँचलै हन? झगड़ा नहि करै छियै। कहाँ तक पहुँचलै बात करी कनि। हाँ फोन कैला करबै आबिते होतै ना। हाँ तैयो पूछि लै छै ने कहाँ तक पहुँचलै हन। दिन समय खराब छै। आय तऽ सब तैयारी भेलै का चंगारा में जे है। सब कुछ हो गेलै पैठन के तैयार। सामान चुमान के सामान सब ओरिया के भेलै। आबि गेलै, आबि गेलै। अरे, आबि गेलै, आबि गेलै, हे, हे, तैयार करो, तैयार करो। उतरो, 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 उतरो। ए कनिया बैसल रहू ना। बौआ आबि गेलै। जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। माय जल्दी पैसा करू कनिया के पैसा करू जल्दी। पहिले माय करतै परछन करथिन। अरे कुर्सी दियौ ने माय के पेते में हैं। रे अरे, दी ना लाबै कुर्सी छी, लाबै छी, लाबै छी कुर्सी। कुर्सी दियौ ना। ना भऽ हो गेलै, गेलै भऽ ई पर गेलै। चढ़ि गेलियै। सब कुर्सी जे छलै हंसुआ के बगल के टेंट वाला के आय अभी कर कुन छलै बैठती के उठती के 10टा कुर्सी कम। परछन चलियौ सखी सुंदर पुतहुआ हे सोहावन लागे। हाँ बता भगिनी बर्दाश्त कऽ के रहू ना। ये कते बर्दाश्त करिए खाली एगो के बर्दाश्त कर दोसर का निकल जाय छै। अच्छा चेक कर रखू, चेक कर रखू कनी गाड़ी आगे ओए, पानी रखबे ने केला पहिले मुंह उठा के चले चल कनिया हम जा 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 जा। चुमा रे परछन पहिले करबा ना तब आगे बढ़ैया गाड़ी। अरे कहाँ आगे बढ़ाबै छै करो ना। पकड़थिन परछन करै छै। कर दे ऊपर। बुझियौ परछन चलियौ सखी सुंदर पुतहुआ हे आराम से, आराम से। सोहावन लागे। आराम से। पर क्या छै अहाँ के ठीक नहीं है आय अरे बाबूजी ई सनकल छथिन कि बता छथिन? शुभ काम में आप पता किया छियै? है हम किया ई सब बड़ा गरम बुझियौ केहन तऽ आदमी है। कते महकलै। आइयो बौआ आँय? कते मछली भात खा लेलियै बियाह में? ये हम बाप रे बाप पूरा बिसैन भौंका देलकै। ससुर पूरा भैंसुर बिसैन बगल में भौंका हिनकर लाज शर्म नहीं लगे है कोनो। हमर बात थोड़े लगतै एठाम बहुते लोग है का केकरो नाम लग आ सकै कहीं पता चलि जेतै तऽ फेर नहीं पता चलते। हां चुप अरे रह। के के हॉर्न बजाबै है? परछन चलियौ सखी सुंदर दुल्हा बाहे सोहावन लागे। भाई अरे पता का तऽ राइते फोड़लियै आवाज कथी ला आबै बाबूजी है? ई सब रखथिन परछन के सामान। बाप रे बाप बदबू करे है। बियाह भेलै राति अंग्रेजी बजा के तक बैसते है। बाबूजी देखथिन ना कतऽ की ए भेलै। भौजी अहाँ नाटक करै छी। हे, धरा गेलै, ओतरा धरा गेलै, धरा गेलै भौजी पतल के। भौजी पतल के। बजरे खसा बात है, इधर से बाजू। क्या बात है? हम क्या पढ़बै हैं? इधर से आवाज आवे है। इधर से आवाज इधर से आबै, तऽ गाड़ी के आवाज आबै। सलेंसर हमरा बुझाए गाड़ी तऽ नहीं खराब हो। देखा देखथिन ना, देखथिन ना। सलेंसर में से धुआं तऽ नहीं। आइ रे तू ही पाते छही। तू पतला तोहरा भी हम पतलियै रे, हम पतलियै, हाँ। आँय, तू ही झुकला है तऽ पतला। परछन चलियौ सखी सुंदर पुतहुआ ए बाबू, अब तू बदला कर। रे तोहर माय के किया माय। कहै छौ हम नहीं बदलियौ हां। हे भगवान रे, के हवा छोड़े है? हवा छोड़ने ओ ते दुआ तऽ महक रहलै हन का। जाथिन आरो कान लगा के सुनेला सुनेला जाथिन ओतऽ पर। रे हम तऽ कहले सलेंसर में धुआं फेंकैत होतै ओ महकै है। की भेल? अहाँ की करबै जानिएबै लोक के हैं? तऽ कते बर्दाश्त करिए हम। अरे उ तऽ मिनटो मिनटो पे निकलतै उ तऽ हम कथी कहै छै का 2 मिनट 3 मिनट पर निकालै छियै। बर्दाश्त केने रहू ना कनी परेशान कर दियौ ना चुमान तुमान होय दियौ ना तकर बाद घर में जते पद के हेतै पद नहीं करै छियै, तऽ बर्दाश्त माइक लगा देब अहाँके माइक पर पदब ताकि सब लोग सुनते लेकिन सब सुब सुब के होय दियौ परेशान। अच्छा भऽ गेलै। तखनी से आबू तऽ- अपाची गाड़ी के बोले के चुमान होतौ। चल सखी सुंदर दुल्हा सोहावन लागे। बाप रे बाप एको शब्द ने गीत के गबे दे है। जखने गीत उठावे शुभ शुभ के के बीच में सहनाई कहे प्र्रर्र। आय, पूछे तऽ मुँह का देलकै। हमरा बुझबे हमरा कतौ बाजा बजि रहल हँ। ओए लकवा धरना तोरे बाजा बजे हो बुझा। बाप हमरा बुझाय बैंक तक ने पिटा गेलै चक्का तर में रे। आय अखारी बैंक आय बाबू हो तऽ फेर आवाज कतऽ से अबै है? आय हटथिन कहीं घर से अबै है। एक बेर आरो पड़ै छै दै छै की पता एहि बेर पूरा गीत भऽ जाय। परछन चलियौ सखी सुंदर पुतहुआ हे सोहावन लागे। पंचर भऽ गेलै, गाड़ी पंचर भऽ गेलै। उतरू तऽ, उतरू तऽ। यै, केहन भऽ गेली अहाँ, केहन भऽ गेली? हे, कते प्रयास करिए त जते करे के तते हम करबे करै छी। बाप रे। अब हाँ बाबी आर के कोई रोकै छै की? नाक कान अहाँ काटायब, नाक कान। त जल्दी से हमरा कोबर घर में भेज दू ना त। अच्छा ठीक ठीक बाबू। हाँ हाँ। बुझा टायर पंचर भऽ गेलै। धरा गेल, धरा गेल, धरा गेल, धरा गेलै, धरा गेलै, धरा गेलै, के धरा है? गेलै। के है? के बाबू, के है? के है? के है? धरा गेलै। के है? के है? कनिया पदलकै हन, कनिया पदलकै हन। हाँ हाँ। देखलिए, धरा गेलिए ना, पकड़ा गेलिए ना। हाँ बाबू, सुन लेलकै अहाँके पाद। हाँ, अरे बौआ। हाँ। सहिए कहै छौ का, हम कनिया के पीछे में खड़ा छलियै का, ओ जखने पदलकै कि हमरा हवा लागल। गरम हाँ, हवा? गरम हवा, तखने बुझि गेलियै, तखने बुझि गेलियै। केहन निर्लज कनिया छी, केहन निर्लज कनिया छी! आँय, भैंसुर सब। कहियो कि कनिया जे है रतका बसिया मछली खा के एलै है। बाप रे बाप। हाय गे, किया नहि एतऽ? दिमाग में खराब भऽ गेल अहाँके? हैं, नया कनिया मनिया की छिछा बिछार होतै? आँय? कल को विचार मन अहाँके चीज है कि नहीं? हाँ तो कथी, अब सब जाने गेले तो कथी ला जब हम चाप के रखिए? अब के नहीं पदै छियै? अहाँ नहीं पदै छियै बाबूजी? ही नहीं पदै छथिन। रे, हम पढ़ै छियै लेकिन लिमिट से ना। ही नहीं पदै छथिन। गेतैया, गेतैया। दीदी, ही नहीं पदै छथिन। अहाँके लाज लेहार ही नहीं पदै छथिन। हाय बाप, एहन बात ओते बोलै ना छी। हम पदै छी। बाप रे बाप। ए मंगला। एतै हक दियौ, हक दियौ एतै पर। ए, घर में लो जाओ एकरा। सारा नहीं लागल है। झड़ा झड़ा फिर के बिदागी ने कहै छी। हां। बाबू, भय रास्ता कहलिए। बाप रे, मर जाब, मर जाब, बेहोश भऽ जाब एतऽ पर। हां, आइ एतै कहीं मौगी पदल। कनिया घर में लो जाओ, काक लो जाला। बाप रे। ये नहीं, ये सब देवता पितर घर में जाए से पहले हमरा खुल के पा दे दियो, तब हमर मन हल्का भ जात। मन अभी भारी लगे है। हाँ। बुझलिए? बाप रे बाप रे, बाप रे। मंगल, ए पाँच के रास्ता चढ़ गेलो हमरा। जल्दी से कनिया के लो जाओ घर में, लो जाओ। की भेल भैया? भैया, भैया। ए, कनिया बर्दाश्त से बाहर है। बाप रे बाप। ये पैद के सबके बेहोश कऽ दे। देखियौ, सब पटहा भऽ गेलै, जेना मारा पोठिया मछली नहि पड़ल रहै तेना पड़ि गेल रहलै सबके सब। आँय? अब की करिए? आब करबही की? खाली पर छौ नहि भेलै, चुमान के करतौ? आँय? जा, सबके सब बेहोश भ गेलै। जा जा, ई केना भेलै? अब हम की करिए? ये माय गे, ये ये उठो ना, ये ये उठो ना, ये ये माय गे, सब बेहोश भ गेलै। ये माय गे, ई कोन पाद भेलै? पाद से कहीं बेहोश भेलै या? बाबूजी, बाबूजी, उठथि ना। ये दीदी, my, ये माय गे, my. हाँ, अब तो कोई नहीं। अब चार पांच बार आर हम धम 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 पाइ देले छी। क्या क्या कोई बोलबो नहीं करता, एको सुनबो नहीं करता। माय गे माय गे my, बाप रे। अच्छा बुझाइ छै कि पादे से जल्दी से उठबो करै छै। ए, हमरा दादी छोड़ेला। बाप रे। बाबू। बाप रे। आई कनिया के तू वापस कर। हमहूँ एकरा नहि रखबा। वापस कर। ई पर झड़की मौगी के हम नहि नहीं, रखबा। नहीं, बाप गांव रे घर के बाप। लोग सब सुनते तऽ हमरा की कहते कि मंगला के बाप झड़की है का? रे सब वएह ना। दू शब्द हंसा। लोग सबके पता लागि गेल हल्ला होतै। करै छी? अरे बाप रे बाप। हट कर, हट कर, होनी जा। अरे होनी जा। हाँ, सब पूरी खा लेले तै पर एना पेट गुलगुलाइ अरे छै। कुछ नहीं, आटा सान, आटा आटा रा चिप्पी लगेबे, चिप्पी लगेबे, आटा सान। पता छी। भैंसुर भऽ के एहन बात एहन बात बोली। पतित कही के। एहन भैंसुर के। ए मंगला। ठीक भऽ गेलै। ए, अखनी जे सुनलकै लोक से मंगला बियाह कऽ के हन तऽ मौगी सबके ढेर ढेरी लागि जेतै का कनिया देखे ला। से तऽ आ एबे ओतऽ जे पतै तऽ भरि गाँव शोर भऽ जेतै का। सही बात कहीं मुंह देखे ला आते आ घूंघट उठेते कि भमाक से पाइ देते। हाँ। हमरा तो कुछ समझ में नहीं आवे है, की करे बाबू? एकरा पठा दिए घर में। बाबूजी। खेला दियौ। अपना घर पर हमला हो भऽ रहल छै, परमाणु बम छूट रहल छै। हम सब नहि रहब घर में, हम भागै छी। या भौजी, या माँ गे, या भौजी। बाबू। एकरा बेला ना जल्दी रे। हम जा छौ बथारी पर, हम नहीं रहबो घर में। हम बियाह के करिया, हम कतऽ जेबै? हमर तऽ चाहे सुहाग रतिया पहिला दिन पहिला। हम बुझ गेलिए, सोहाग रतनी हमर पाद रात है, पाद रात हेते। एकर बाद सुना जाब घरे में, हमहूँ चललियौ, हमहूँ बथानिया पर रहब। हम पाद सुने ला तैरे रहै। बाप रे बाप। देखी देखी बुझाय हमर सोहाग रात नहि आई पाद के राति होतै।